छिया छी। भैया बुढ़वा तोरा की बुझाइ छौ टोला पर वाला छोरा के हम भूल सकै छी बियाह तऽ हम ओकरे संगे करबै जाय गुआ गुआ बरतुहा रहतौ अपन तऽ पोटे छिटली वा आब जे बरतुहा मंगेले तऽ से ओकरा लग बैस के झाड़ा फिरबौ देखिए तो। आबू आ, बैठू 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 अहीं सब लगे देन छी बैठू बैठ बैठू बैठ हाँ बैठ बैठू बौआ, बैठू हमरा बीच में रह जाना भैया हाँ, बैठ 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 ए बैठू ना बौआ कोन बैठे की जगह छै ना हाँ, से तऽ छै। बैठ बैठू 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 आउ आउ आस्ते आस्ते बैठ हिनका गाँव में देखियौ तऽ कतेक लोक सेवा करऽ मे आबि गेलै यौ अहूँ बैसियौ ना अहाँ ओ, सबके प्रणाम। ओ, आओ आओ अहाँ हियाँ बैठू नहीं नहीं अहाँ अहाँ सब कुटुम्ब छियै हम तऽ घर के आदमी छियै हाँ। अहाँ सब बैठू ठीक अहाँ सभी के प्रणाम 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 हाँ बोलू बौआ तऽ की खबर ठीक ठाक छै ठीक ठाक एकदम की कुछ चीज के तकलीफ नहीं ना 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 हाँ देखियो बेटा बौआ हमर बेटी छै बहुत सुंदर एक लौटी बेटी छै वएह दुआरे तऽ हम एलियै हन हाँ। अहाँ एतऽ ठीक छै हाँ हाँ एकटा ही बेटी छै अच्छा बहुत बुढ़िया छै वाह वाह पूरा जमीन जथा सब देखै छियै वाह हाँ बड़का देखो देखै छी हुआं से वो जो गाय गाय सब है भैंसी सब है बौआ हाँ बाबू नहीं अयखिन बाबूजी अहाँके नहि एलखिन किया से पता छै किया बाबू के कुत्ता हबै के लेल तऽ अच्छा आइए के दिन में कुत्ता हवा के का बड़ा टेंशन हमरा शादी विवाह के टाइम में छै आइए के दिन में छोड़ू ना ता लड़की की बुझलियै सुनू ना, सुनू ना। टेलीफोन से ओकरा भेज देलियै सुइया लेवल ले भेज देलियै ना हाँ, हाँ। तऽ शादी तक भऽ जेतै ने ठीक हाँ ठीक भऽ जेतै नहि, की। लड़की सुइया के दे दे आ ठीक भऽ जेतै अच्छा सुनू ना हाँ, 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 अच्छा हाँ। सुनू ना कनी हमरो बात सुनू लेट होय हमरा सबके फेर गांव निकले के है कनी लड़की के ले जाओ ना लड़की के देखबै हाँ, लड़की देखा बौआ बौआ सुन ना बात कर तू पहले बात सुन लड़की के जो अच्छा से लेके आइए ठीक छौ आ कुर्सी एगो लेके आइए लड़की एगो बेटी छै हमर जाओ जो जो कर दू। हम सब की सोचे छियै कि जेना करके शादी कर लेबे के काहे कि लड़की इकलौती है की बुझली अब पूरा प्रॉपर्टी तो अपने सबके भैया के हो जाते है ना अब भैया अब बुढ़वा का एकदम सही बात। बुढ़वा आए लगल मरिए जाते तो की कर होते पूरा नहीं सुनते कोई नहीं सुनते चुप चुप आयो बौआ हाँ देखियौ यही हमर सुन्दरी बेटी छै एकलौती बेटी छै अहाँ जे मांगब ओ देब बौआ बैस, ए बौआ बैठाइ ने बैस। बैठ बैठ दाइ बैठ ए बौआ सब देखियौ यही हमर एकलौती भैया। बेटी छै तू अपने से पूछा ना पूछिए हाँ की नाम है अहाँ के ललिया ललिया पूरा नाम बोलू ललिया कुमारी अच्छा की सब करै छियै भात बनाबै छी आ सब्जी नहि बनाबै छियै बनाबै छी अच्छा पढ़ाई लिखाई करने छियै हाँ कहाँ तक अपना गांव से लेके नानी गांव अच्छा कोनो बात नहीं तब गाना उना गाबै छियै कि नहि हाँ गाबै छी कोन कोन गाना बियाहो के श्राद्धो के ओ सुनू ना हाँ बियाह श्राद्ध के गायब कहिया जहिया अहाँ के बाबू मरि जाय तहिया अभी शादी है अभी शादी के गाओ ए, ठीक छै बड़ा रे जतन से वाह। हम लाली धिया पोसलहुँ लाली धिया पोसलहुँ से हो धिया हो गेलै, हो गेलै, हो गेलै। बौआ ये हमर बेटी गानो तानो गाबै छै बड़ नीक गाना गालियै अहाँ आ सुनू ना हाँ फिल्मी गाना गा के सुनाउ ना हाँ हो भैया ठीक है फिल्मी गाना फिल्मी हाँ फिल्मी गाना फिल्मी गाना गा दही सुनाओ चना जोर गरम बाबू बनाया मजेदार चना जोर गरम चना जोर गरम बाबू बनाया मजेदार चना जोर गरम अच्छा ये सब गाना बंद करू कनी अहाँ नयका गाना जो भोजपुरी में निकलल है उ गाना हाँ, सुनाउ। हाँ, अभी मार्केट में नयका गाना सब भोजपुरी सुने हैं सुनाओ सुना गोरिया चांद के है जरिया भैया, नियन जाना चाहिए, गोरी नाचे करे गोरिया चांद के बंद करो बंद करो बंद करो बंद करो गाना। बंद करो हमर भाई पागल है। बैठ। ओ भैया हो गाना हो कहला तू नचली रे, तू नचली कहला। अच्छा भैया गलती भई गई। अच्छा ठीक। जहाँ तहाँ बउआ। गाना में जे भोजपुरी गाना ठीक बजल लगा। नाच कर भैया पता ना भोजपुरी गाना चालू हो रहा है कि हमरा कथी हो जा तोरा कहना चाहिए चुपचाप पैसा ले। तू चुपचाप मुंह पे उंगली रख के बैठ अब देखी खाली मौजी के, ठीक हो? नहीं कुछ कहे। तो बउआ हाँ तो लड़की केहन अच्छा लगे? लड़की तो हमरा ऊपर से नीचा तक एक नंबर लगे। हां लगे ना अच्छा? एकदम। हम तो कहै नीचा से ऊपर तक ठीक लगा। फिर तू बच गई रे। ए ई के छै बउआ? ई हमर छोटका छोटका भाई है। बड़ फुरफुरा अच्छा। अच्छा ये त खूब फुर्तीला। हाँ अच्छा ठीक लगा यहाँ। हां लड़की तो एक नंबर लगे हमरा। हाँ हाँ कनी एने घूमो तो सीधा हो गया, सीधा देखो तो ठीक ठीक है ठीक ठीक है ठीक है ना। ठीक छै। हाँ तो बउआ हाँ हाँ लड़की के लागल? लड़की तो एक नंबर लगल हमरा। लागल ना? हाँ, लड़की सब तो चीज दूसरा। करिए जाइ छै हमर हाँ। देखी। सुन कनी लेन देन के भी बात करिए लै छियै ना पहिले, फिलहाल काहे कि लड़की से से त भैया तोरे समझा के भेजने हाँ, है बाबू, हाँ, तो हाँ। तू जानी हां तो लेन देन के बात तू करी। हमें भैया करी। छेबे छी हाँ, हाँ। जे करेगा फटाफट करना, कहीं करे है मन बदल जाए। रुक ना भैया बतिया है आराम से। हाँ तो सुनो कहे के मतलब ई है। हाँ बोलू बउआ। कि हमर बड़का भैया अब पहली बार शादी करे। हाँ हाँ की बुझलक? हाँ बोलू। तो हमरा चाहिए एगो 4 चक्का गाड़ी। हो जाए है ना, हो जात ना? हाँ दे दे। और अहाँ के पीछे में जो गाछी है 12 बीघा वाला, हाँ उ गाछी हमर भैया के नाम पे लिख दो। वो पसंद आके हाँ वो सब मिल जाए। वो हो जाते। हो जाते। ओकरा बाद 500 बराती आते सब को दे। हो जाते ना? हो जाते। भैया हो स्टेशन में एगो मोबाइल वाला मोबाइल सुनता महंगा मोबाइल एप्पल के। हाँ हमर भैया के एप्पल के 12 कौन मोबाइल रे? आईफोन 12 प्रो हाँ मैक्स। आईफोन 12 प्रो मैक्स चाहिए। भैया तो ओकरे बहुत आशिक है उ हाँ मोबाइल हाँ के। हाँ मोबाइल चाहिए। हाँ वो दे दे। कथी करे छै? अहाँ के नहीं मालूम कथी करे हमर भैया। ना अरे छोटका हाँ। पंजाब गेल छली ना? हाँ, गेल छली। बताही ना अभी कथी करे बताही। मालूम नहीं है बाबू अहाँ के? नहीं बोलबै तब ना मालूम पड़त। पंजाब में ना हाँ। गौशाला में हाँ। गोबर कर रहे है। ठीक छै ठीक छै ठीक छै बहुत अच्छा काम छै। हाँ हाँ तब अहाँ बताओ रिश्ता फाइनल है ना? हम सब की समझिए रिश्ता फाइनल? हमरा पूरा तरफ से फाइनल है फाइनल छै। हाँ कोनो दिक्कत नहीं? नहीं हमरा तरफ से कोई दिक्कत नहीं छै। अहाँ के तरफ कोई दिक्कत नहीं? अहाँ के तरफ कोई दिक्कत ना हमरा तरफ भी कोई दिक्कत है ना। बुच्ची गई गैया हां सब कुटुंब सबके गोरिया दिए जो पाँव छुए जो। की कहलौ? गोरिया पाँव छुए समझ गई जो ना। भैया ओ काका की बेइज्जती कर रहे हमरा सबके बुला के खेल दूर कर तोरा बेटी के पागल हो बेटी बतावा ऐसे पागल बेटी के तू हमारे घर में देबो दिमाग के। भैया हो देखे में खाली BMW बउआ। लागे। ना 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 हमरा सुनू ना एक बात। नहीं भैया हम बात के भैया सुनू। चलो ना चल हम अपना बेटी के काम से माफी ना मांगते ना हैं। ना ना बउआ अरे बउआ जाइ छै जाइ छै। बउआ यो यो बउआ रुक आज छोड़बो में आखिरी में तू हमरा भरवा पाइए दिए ना। आखिरी में तोरा डंडा से मार देबो। बाबू छोड़ो ना। हाँ? तू हमरा तू सबके सामने बेइज्जती कर। बेइज्जती नहीं करियो, छिका गेलै त नेटा छू गेलै। नीटा छुका गेल। आज के बाद तू घर घर से बाहर नहीं निकल। चल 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 हां हां भाग रे की मारबो एक थप्पड़ की करे छै। रुक रुक बुढ़बा तोरा की बुझाइ छै? टोला पर वाला छोरा के हम भूल सकै छी? बियाह तऽ हम ओकरे संगे करबै। जय गो अगुआ बरतुहार रहतौ, एखन तऽ पोते छिटली वा, आब जे बरतुहार मंगेले तऽ ओकरा लग बैस के झाड़ा फिरबौ, देखिए तो। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा देवा। नमस्कार।